नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल शाह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अपन नेतृत्व गठबंधन सरकार राष्ट्रीय सहमति अभियान रहल प्रधानमंत्री खनालक कहब। फोरम द्वारा राहदानी दुरुपयोग अनुसंधान कर संसदीय छानबीन समिति गठन करक मांग। संविधान सभाक म्याद समाप्त होवा से पहिने प्रधानमंत्री खनाल के राजीनामा देवा पड़त। एमालेक नेता ओली कहब कर चोरी करवला तथा कर संबंधी नियम के विपरीत काज केनिहार व्यक्ति के कानूनी दायरा लाभक अर्थमंत्री अधिकारिक प्रतिबद्धता। देश में शांति सुरक्षा कायम करवा लेल सरकार प्रतिबद्ध रहल गृहमंत्री महरा कहब। आ कांग्रेस के बाहर राखि शांति संविधान लेखन के पूर्णता नहीं भेटते कांग्रेसक नेत्री कोइरालाक धारणा। प्रधानमंत्री झलनाथ खनाल अपन नेतृत्व गठबंधन सरकार राष्ट्रीय सहमति के अभियान रहल बतौलनि। अति कम विकसित देश सभक चारिम सम्मेलन के उद्घाटनक अवसर में टर्की के इस्तानबुल में आइ संबोधन करैत प्रधानमंत्री खनाल शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण में सरकार सहमतिक प्रयास जारी रखने बतौलनि। शांति प्रक्रिया आ लोकतांत्रिक संविधान निर्माणक लेल सरकार राष्ट्रीय सहमतिक बनाबक प्रयास में अछि, ओ कहलनि। प्रधानमंत्री खनाल संयुक्त राष्ट्र संघक 48 देश सब आबद्ध अति कम विकसित देश सभक संचालक अध्यक्ष अछि। प्रधानमंत्री खनाल शांति प्रक्रिया आ संविधान निर्माणक कार्यभार पूरा भेला के बाद तीव्र आर्थिक विकास में जोर देल जायत जानकारी देलनि। प्रधानमंत्री खनाल नेपाल संघीय राज्य पुनर्संरचना में जाय के कसरत में रहल उल्लेख करैत शांति विकास आ लोकतंत्र के लिए नेपाल के साथ आ समर्थन नियंत्रण रहत समेत जानकारी देलनि। मधेसी जनाधिकार फोरम सभासद सब कूटनीतिज्ञ राजधानी दुरुपयोग भेल संबंध में अनुसंधान कर संयुक्त संसदीय छानबीन समितिक मांग कयलनि अछि। कूटनीतिज्ञ राजधानी दुरुपयोग भेल संबंध में अपन 4 सभासद ऊपर अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग छानबीन शुरू कला के बाद आकस्मिक बैसार फोरम संसदीय दलक बैसार से पासपोर्ट दुरुपयोग आरोप गंभीर विषय रहला के कारण संयुक्त संसदीय छानबीन समिति गठन करऽ पड़ल निष्कर्ष निकालक अछि। संसदीय छानबीन के मांग करैत फोरम काल्हि सभामुख सुभाष चंद्र नेवांग के ज्ञापन पत्र बुझावत फोरमक सह अध्यक्ष जेपी गुप्ता जानकारी देलनि अछि। फोरम संसदीय दलक नेता सेहो रहल उप प्रधानमंत्री एवं परराष्ट्र मंत्री उपेंद्र यादव अखन अति कम विकसित देश सभक चारिम सम्मेलन में भाग लेब टर्की के इस्तानबुल में रहल छथि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग राजनीतिक उद्देश्य से प्रेरित भ अपन महासचिव सेहो के राजधानी दुरुपयोग केने आरोप में अनुसंधानक दायरा में लाभ खोजने फोरम आरोप लगलक अछि। फोरम बैसार आयोगक पछिला गतिविधि से निष्पक्षता ऊपर अपन आशंका उज्ज्वला के कारण निष्कर्ष निकालने गुप्ता जानकारी देलनि। कूटनीतिज्ञ राजधानी उपलब्ध कराबत संसद सचिवालय से मांग कयने अछि। अख्तियार राजधानी दुरुपयोग आशंका में फोरम महासचिव राम सहाय प्रसाद यादव सहित सलमा खातून, मिकिरानी रंभा देवी, शिव पूजन नारायण यादव, फोरम लोकतांत्रिक के करीमा बेगम आ मधेश क्रांतिक संजय कुमार शाह ऊपर छानबीन शुरू कयलक अछि। एमाले थाई समितिक सदस्य केपी शर्मा ओली संविधान सभाक म्याद समाप्त होबा से पहिने राष्ट्रीय सहमतिक सरकार बनक चाही उल्लेख करैत एहि के लेल प्रधानमंत्री खनाल के राजीनामा देबऽ पड़त बतौलनि अछि। प्रेस चौतारी राजधानी में आयोजना केने अंतर्क्रिया कार्यक्रम में बजैत नेता ओली प्रधानमंत्री खनाल राष्ट्रीय सहमतिक बाधक रहल धारणा व्यक्त कयलनि अछि। राष्ट्रीय सहमति के लेल कुर्सी खाली कऽ राजीनामा दऽ कऽ मार्ग प्रशस्त करऽ पड़त कहैत ओ कहलनि, एकटा व्यक्ति के देख कऽ देश कतौ जाउ कहब नहि मिलत। ओली खनाल की कार्यशैली प्रति असंतुष्टि जनबैत प्रधानमंत्री खनाल राष्ट्रीय सहमति के भाड़ा में लागल बतौलनि अछि। 22 दल के सरकार भाँड क अखन 3 दल के सरकार बनाओल गेल अछि, ओली कहलनि। ओली पार्टी निर्णय विपरीत गृह मंत्रालय देने विषय में आपत्ति जनबैत एहि विषय में हिसाब किताब करब बतौलनि अछि। प्रधानमंत्री के हैसियत में गृह मंत्रालय देने विषय के पार्टी कार्रवाई कर नहि सकत ओली कहलनि। मुदा एकटा एमाले कार्यकर्ता अध्यक्ष सेहो कार्यकर्ता हैत, पार्टीक नीति उल्लंघन कऽ आगू बढ़ल गेल कार्रवाई हैत। कार्यवाहक प्रधानमंत्री एवं अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी कर चोरी करवला तथा कर संबंधी नियम के विपरीत काज केनिहार व्यक्ति के कानूनी दायरा में लाभक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। राजधानी में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत मंत्री अधिकारी ई प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। राज्य से कर चोरी क अवैध संपत्ति आर्जन केनिहार व्यक्ति संग कोनो समझौता नहि हेतैक अधिकारी चेतावनी देलनि अछि। कानून उल्लंघन केनिहार व्यक्ति के निश्चित रूप से कार्रवाई हेतैक हुनकर कहब छलनि। कर चोरी करब राष्ट्रघात करब उल्लेख करैत कर के दायरा में आबऽ लेल मंत्री अधिकारी सबसँ आग्रह कयलनि अछि। गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा कहलनि से देश में शांति सुरक्षा कायम करबा लेल सरकार प्रतिबद्ध अछि। संसद के राज्य व्यवस्था समितिक बैसार में बजैत सरकारक पहल सँ मात्र शांति सुरक्षा कायम नहि भऽ सकला के कारण सभक सहयोग आवश्यक छै, महरा बतौलनि। सब गोटे एकजुट भऽ गेलहुँ तऽ संक्रमण कालक लाभ उठा कऽ नाजायज काज केनिहार व्यक्ति के कार्यवाही कयल जा सकैत अछि, हुनकर कहब छलनि। समिति देशक शांति सुरक्षा डाफर कांड प्रहरी ऐनक स्पष्टताक विषय में तैयारी के साथ समितिक बैसार में आबऽ लेल गृह मंत्री के निर्देशन देलक अछि। बैसार आगामी 29 गते धरि स्थगित कयल गेल अछि। कांग्रेस के बाहर राखिकऽ शांति प्रक्रिया आ संविधान लेखन के पूर्णता नहि भेटते कांग्रेसक नेत्री सुजाता कोइराला दावा केली अछि। महेंद्रनगर में आइ पत्रकार सबसँ बातचीत करैत कांग्रेस के बाहर राखिकऽ शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण पूरा करक सपना नहि देखबा लेल कोइराला आग्रह केली अछि। सरकार स्वयं कांग्रेस के कात करक काज कऽ रहल अछि, हुनकर आरोप छलनि। शांति प्रक्रिया निष्कर्ष पर नहि पहुंचऽ धरि संविधान लेखन के काज आगू नहि बढ़ि सकत, कोइराला कहब छलनि। शांति प्रक्रिया के अभिभावक कांग्रेस अछि उल्लेख करैत कांग्रेसक नेतृत्व में मात्र शांति प्रक्रिया के सार्थकता भेटतै, कोइराला दावा केली अछि। कानून दिवस के अवसर में प्रधान न्यायाधीश खिलराज रेग्मी आइ जारी कयने वक्तव्य में एहि के लेल षड्यंत्र सबके बेसी सृज, सक्षम, निष्ठावान आ जवाबदेही बना कऽ वैज्ञानिक ढंग से परिचालन करबा लेल प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। ओ भ्रष्टाचार, विकृति, मुद्दा कार्यवाही आ फैसला कार्यान्वयन में रहल देरी सहितक विषय एखनुक न्यायपालिका सम्मान कऽ रहल चुनौती सब रहल बताओल गेल अछि। वक्तव्य मार्फत रेग्मी आइ चुनौती सबके सामना के लेल सब पक्ष संग सहयोग के आग्रह कयलनि अछि। ओ आगामी दिन में सब गोटे संविधान, कानून आ मानवाधिकार के पालन एवं संरक्षण करक दिश केंद्रित होबाक लेल आग्रह कयलनि अछि। कानून दिवस के अवसर में प्रधान न्यायाधीश रेग्मी आइ सर्वोच्च अदालत में चायपान कार्यक्रम के आयोजना समेत कयने छल। प्रधान न्यायाधीश रेग्मी न्यायपालिका में रहल चुनौती सबके सामना करक लेल अपने तैयार रहल बतौलनि अछि। धनुषाक बनिनिया नैहर रहल रीना देवी शाह के गोद सँ जन्म लेने एकटा बच्चा के अपन बेटा रहल कहि कऽ दू गोटे बाबू दावा करऽ लगला के बाद समस्या उत्पन्न भेल अछि। एकटा बच्चा के दू गोटे बाबू अपन बेटा रहल कहि दावा करऽ लगला के बाद ओ घटना अदालत में पहुंचबाक लेल भेल अछि। धनुषा जिला सफी वार्ड नंबर 9 रहनिहार संजीव कुमार शाह आ महोत्तरी जिला पडोल वार्ड नंबर 3 रहनिहार रामबाबू शाह एकटा बच्चा के अपन बेटा रहल दावा कऽ रहला के कारण प्रहरी के सेहो समस्या समाधान क्रम में समस्या भेल अछि। धनुषा जिलाक बनिनिया नैहर रहल रीना देवी शाह के करीब 9 वर्ष पहिने सफी रहनिहार संजीव कुमार शाह संगे परंपरागत विवाह भेल रहे, मुदा दहेज कम देने आरोप में शाह कन्या शारीरिक आ मानसिक रूप में कष्ट देबऽ लगला के बाद रीना के विवाह महोत्तरी के पडोल 3 रहनिहार रामबाबू शाह संग भेल अछि। रीना जन्मौने बेटा संजीव अपन बेटा रहल कहि जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी में कन्या सहित अपना के फिर्ता करा दे मांग करैत उजुरी देने छल। उजुरी पड़ला के बाद विमर्श करऽ लेल दुनू पक्ष के बजौला के बाद तनाव उत्पन्न भेल छल। संजीव बेटा चंदन 4 वर्षक भेला सँ अपने रहल दावा करैत प्रमाण स्वरूप बेटा संगे खिचौने तस्वीर सेहो देखाब रहल अछि तऽ रामबाबू विवाह भेला के बाद 1 वर्ष में चंदन जन्म लेला सँ अपन बेटा रहल दावा कर रहल अछि। दुनू पक्ष दावा कर रहल समय में रीना ओ बच्चा रामबाबू के रहल बताब रहल अछि। दुतरफा रूप में दावा भेला के बाद जिला प्रहरी कार्यालय ओ मुद्दा के अदालत में पठाबऽ कहने अछि। जिला विकास समिति सिरहा द्वारा संचालित स्थानीय शासन तथा सामुदायिक विकास कार्यक्रम अन्तर्गत घर जमीन सर्वेक्षण विवरण संकलन कार्यक्रम सम्पन्न कयलक अछि। वैशाख 6 गते सँ संचालित घर जमीन सर्वेक्षण विवरण सिरहा जिलाक 8टा गाविस में सम्पन्न भेल अछि। सम्पन्न भेल गाविस अन्तर्गत सिसबनी, सोनमती, मझौरा, गाढ़ा, भवानीपुर, कालाबंजर, इठरवा, भगवानपुर, ब्रह्माहान, गोछारी, सखुआ, ननकारकट्टी सहितक गाविस में सम्पन्न भेल इठरवा गाविसक सामाजिक परिचालक अजय कुमार राम जानकारी देलनि। समाज में रहल अति अशिक्षित, गरीब, दलित तथा सीमांतकृत समुदाय के अवस्था विश्लेषण करऽ लेल कार्यक्रम संचालन करऽ पड़ल आयोजक संस्था दलित समाज सेवा संघ लहानक अध्यक्ष नैनीलाल राम जानकारी देलनि। यथास्थिति में संविधान सभाक समयावधि नहि बढ़ाओल जा सकैत अछि राष्ट्रिय जनशक्ति पार्टी जनौलक अछि। संविधान निर्माणक पहिल शर्त आधार शान्ति प्रक्रिया तार्किक निष्कर्ष में पहुंचाबक अछि उल्लेख करैत शान्ति प्रक्रिया के अधूरा छोड़ि कऽ एखनुक अवस्था में संविधान निर्माण नहि भऽ सकैत अछि पार्टीक अध्यक्ष सूर्य बहादुर थापा आइ एकटा विज्ञप्ति जारी कऽ जनौलनि अछि। माओवादी शान्ति संविधान निर्माणक लेल अनिच्छुक रहल कहैत यथास्थिति में संविधान सभाक समय नहि बढ़ाओल जा सकैत अछि थापा उल्लेख कयलनि अछि। माओवादीक अनिच्छुक के कारण शान्ति संविधानक आधारभूत अंतर्वस्तु सब विवादित एवं अनियंत्रित रहल वर्तमान अवस्था में संविधान सभा के अवधि पुनः बढ़ाबक विषय में राजपा सहमत नहीं हेतै थापा द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। अनेरा शैवी क्रांतिकारी सिरहा सामुदायिक विद्यालय में कार्यरत रहल शिक्षक कर्मचारी नेता सभासद मंत्री सहित के सार्वजनिक पद धारण कयने व्यक्ति सभक धियापुता के सामुदायिक विद्यालय में पढ़ाबक लेल दबाव देबाक उद्देश्य से 1 महीना विद्यालय भर्ना अभियान संचालन कयने अछि। क्रांतिकारी निजी स्तर में प्रावि तह के स्वीकृति ल क मात्रे मावि तह संचालन क राजस्व छली करबाक तय कयल गेल मापदंड सँ बेसी शुल्क लेबऽ वाला विद्यालय के कार्यवाही करबाक सरकारी विद्यालय में काम करऽ वाला शिक्षक जे सब अपन बेटा बेटी सबके निजी विद्यालय में पढ़ाबि रहल छथि हुनका सबके दबाव देब अभियान संचालन कयल गेल जनायल गेल अछि। निर्देशिका विपरीत कार्य करने कई शिक्षक संबंध 3टा यूनियन सब जिला शिक्षा कार्यालय महोत्तरी में तालाबंदी कयलक अछि। राष्ट्रीय जनजागरण के लेल शिक्षक सबके खटेबाक कार्य में जिला शिक्षा अधिकारी अपन राजी खुशी निर्देशिका विपरीत कार्य करने आरोप लगबैत शिक्षक संबंध नेपाल शिक्षक यूनियन नेपाल शिक्षक संघ आ मधेसी शिक्षक फोरम लोकतांत्रिक तालाबंदी कयने अछि। एम्हर लोकतांत्रिक के महासचिव विष्णु चौधरी राष्ट्रीय जनगणना निर्देशिका तय करने मापदंड विपरीत जिला शिक्षा अधिकारी सुरेश प्रसाद सिंह अपन राजी खुशी अपन आदमी सबके जनगणना कार्य में खटेबाक लेल नियमावली पठौने जानकारी देलनि। ओ निर्देशिका में निम्न माध्यमिक सँ निचका शिक्षक सबके मात्रे खटाब पड़बाक ओहि में 45 वर्षक उमेर समूहक शिक्षक सबके मात्रे खटाब पड़बाक भेला के बादो शिक्षा अधिकारी सिंह मावि स्तर के शिक्षक जेमे उमेर समूह नहि मिलाओल गेल सँ अपने सब तालाबंदी लगौने बतौने अछि। विद्यालय प्रशासन अपन मांग पूरा नहि कयने कहैत जनकपुरक जानकी माविक विद्यार्थी सब आंदोलित भेल अछि। अपन जायज मांग के संबंध में विद्यालय प्रशासन के बेर बेर जानकारी करौला के बादो कोनो गंभीरता नहि देखाओल गेल कहैत कक्षा 10 में अध्ययनरत विद्यार्थी सब प्रधानाध्यापक के विरोध में नाराबाजी करैत पठन पाठन सेहो बाधित कयलक अछि। अपन मांग विद्यालय प्रशासन समक्ष प्रस्तुत करऽ के क्रम में प्रधानाध्यापक लक्ष्मी नारायण शाह किछु विद्यार्थी ऊपर सामान्य हाथपात सेहो कयने कक्षा 10 में अध्ययनरत विद्यार्थी जयप्रकाश भण्डारी आरोप लगलक अछि। विद्यालय में नामांकन भ गेला के बाद विद्यार्थी के पुस्तक उपलब्ध नहि कराओल गेल सहयोग शुल्क के नाम पर विद्यालय मनपर्दी पैसा उठा रहला के बादो कोनो प्रकारक सुविधा उपलब्ध नहि कराओल गेल विद्यार्थी सब आरोप लगलक अछि। विद्यालय में पिए वाला पानि के उचित व्यवस्था, शौचालय के व्यवस्था, विज्ञान प्रयोगशाला के व्यवस्था, पुस्तकालय के व्यवस्था अविलंब करबा लेल विद्यार्थी सब विद्यालय प्रशासन सँ मांग कऽ रहल अछि। एहि पहिने काल्हि अपन मांग के विषय में विद्यार्थी सब जिला शिक्षा कार्यालय धनुषा में सेहो जानकारी करा देने विद्यार्थी सब जनौलक अछि। एम्हर प्रधानाध्यापक साहब विद्यालय व्यवस्थापन समिति आ विद्यार्थी सबसँ विमर्श कऽ कऽ जायज मांग सब अविलंब पूरा कयल जेतैक जानकारी देलनि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। सुप्रीम कोर्ट राम जन्मभूमि बाबरी मस्जिद मामला में इलाहाबाद हाईकोर्ट फैसला के अजीब गरीब के करार दैत वही फैसला पर रोक लगौलक अछि। सुप्रीम कोर्ट के आइ फैसला के अनुसार अयोध्याक 2.77 एकड़ विवादास्पद जमीन 3 हिस्सा में हिन्दू मुस्लिम आ निर्मोही अखाड़ा में बंटला के बाद हाईकोर्ट के फैसला पर रोक लगाल गेल अछि। न्यायालय इलाहाबाद के हाईकोर्ट लखनऊ 30 सितंबर 2010 में सुनौने फैसला पर रोक लगबैत विवादास्पद जमीन पर यथास्थिति बनाबक लेल आदेश देलक अछि। न्यायमूर्ति अफताब आलम आ न्यायमूर्ति आर एम लोढ़ा के एकल इजलास हाईकोर्ट के फैसला के किछु अजीब बतबैत कहलनि विवादास्पद जमीन के विभाजन करक लेल आदेश देल गेल छल, मुदा कोनो आदमी ओहि जमीन के बांटक लेल बात नहि केने छल। इजलास से कहल गेल से व्यवस्था में कयल गेल विवादास्पद ढांचा से 67 एकड़ भूमि के केंद्र सरकार अधिग्रहित केने त ओहि पर कोनो धार्मिक गतिविधि नहि होबाक चाही बताओल गेल अछि। अदालत के आदेश अनुसार विवादास्पद जमीन में रामलला के अस्थायी मंदिर में पूजा सामान्य तरीका से जारी रहत। भारतक मध्य प्रदेश के बदीसा नामक स्थान पर आई एकटा ट्रेन दुर्घटना भेल अछि, जाहि में कम से कम 25 टा यात्री घायल भ गेल अछि। मुंबई लखनऊ उद्योग नगरी नामक ट्रेनक 7टा डिब्बा विदिशा के सोराई स्टेशन के नजदीक पटरी से नीचा उतर गेला के कारण ई दुर्घटना भेल बताओल गेल अछि। दुर्घटना में 7टा डिब्बा में से 3टा डिब्बा 15 फीट नीचा खसि पड़ल भारतीय समाचार स्रोत जनलक अछि। पटरी टूटल छल, जाहि कारणे ई दुर्घटना भेल बुझबा में आयल अछि। आप जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 35 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अपन नेतृत्व गठबंधन सरकार राष्ट्रीय सहमतिक अभियान रहल प्रधानमंत्री खनालक कहब। फोरम द्वारा राजधानी दुरुपयोग अनुसंधान कर संसदीय छानबीन समिति गठन करक मांग। संविधान सभाक म्याद समाप्त होबा से पहिने प्रधानमंत्री खनाल के राजीनामा देबय पड़त एमालेक नेता ओली कहब। कर चोरी करवला तथा कर संबंधी नियम के विपरीत काज केनिहार व्यक्ति के कानूनी दायरा लाबक अर्थमंत्री आधिकारिक प्रतिबद्धता। देश में शांति सुरक्षा कायम करबा लेल सरकार प्रतिबद्ध रहल गृह मंत्री महराक कहब। आ कांग्रेस के बाहर राखि क शांति संविधान लेखन के पूर्णता नहि भेटतैक कांग्रेसक नेत्री कोइरालाक धारणा। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित आयब। नमस्कार। मन माफिक अपन बात ऐसा सुनू जानकी।